आह कुर्सी कुर्सी के मजे किछु और है भाई। आहा हा का टांग हिलाबऽ में जे मजा आबै छै कुर्सी पर। आ हिलैत रह, काम होए नहि होए टांग हिलैके चाही। तऽ ए कुर्सी ला तऽ सबके कुर्सी से, अरे बाप रे बाप, कुर्सी ला ककरा प्रेम नहि हैं, भाई भाई में झगड़ा भऽ जाइ छै कुर्सिए लागी। आ जनता नेता में तऽ होइते रहै छै, केकरा नहि भेलैए कुर्सी, ककरा ने चाही भाई। हाँ आब हमरा एकटा लाठी के जरूरी पड़त घर में हुकुम चलाबऽ ला। घर में नहि हुकुम चलेबै तऽ बहरा केना चलेबै? पहिने घरमे नेता बनबै, तकर बादमे पड़ोसिया लए नेता बनबै, तकर बाद गौआँ लए नेता बनबै, तकर बाद दोसर गौआँ लए, तब जिला लए तऽ चीहे, तकर बाद अञ्चल जोतबै, राज्य जोतबै। हे भाइ कुर्सी महारानी, हम जे जे बजै छी से ध्यान रखिहा, एकोटा बात बिसरिया नहि, नहि तऽ ओहिना हमर जते चास बात है सब चलाबऽमे ठीक रहतै। आ लक्षण, अरे लक्षण, ओए अरे दहेजुआ एगो अथी ला बता, डंटा। डंटा तैला दीदी है लकड़े तोला माला बा। फेर एहन बात बजै छा, पहिले डंटा लाबे एम्हर, डंटा चाहे लाठी चाहे पैना कोनो है लाबे ना। हाँ या ला, बड़ी भारी भड़कम उठा के ले ला। हा ढल में दीदी लथल ये कहलक कि आबे दे पौना ते तब ये एम्हर आबे, एतऽ आबे ने एतऽ, अरे एम्हर आबे ने, डर लगिया, एम्हर आबे ना। हट तेरी के। नहीं नहीं, धत तेरी के। ये दुलरुआ सार के हम मारब। धत तेरी। कथी होइ छलै तखनी से? हैं, की बात है? कोन कोन काम भेलै, कोन कोन काम भेलै आ कोन कोन हम बाकी दबी है? तलिया ये दीदा हम मालत। हैं, की भेलै या? हम चित्ता ठीक के लिए बोलता हूँ बाओ बाओ। कथी के ठीक के लिए? ढकिया के। ढकिया के कि छिट्टा के? चित्ता के, आ भैती के तानी देलिए भोले। खाने कहै छै ढकिया के, खाने कहै छै छिट्टा के, कोन कोन के ठीक केला? अते बात बोल में तो दीदी के बता दियो। दीदी के केला बजेबो? अपने दुनू आदमी रह ना, छोड़ो ना, हटाबो ना दीदी। आवा दो, आवा दीदी दो, आवा दो। की भेलौ? ए, आ गेलौ नटंकी वाला। के है नटंकी वाला? के है? के आले अभी से? की भेल अहाँके? कथी हबे? कोन जइब बैसल अरे छी। जइला दुनिया परेशान है से है ई। आहि रे बा, एला दी दुनिया तो ना परेशान है कहता। ए केना नहीं परेशान है? तेना त केना नहीं परेशान है? तेना त कुर्सी वाला तो मार होय छै सौंसे देश में। बस फिर कहीं तो नहीं बैठ जाइए। हाँ कुर्सी ला परेशान है। ना है परेशान। एक बेर हम बैठिया के तो फट, एहन बातो नहीं कहियो, एहन बातो नहीं बजिया, कुर्सी में भी रखे जरूरी। रे हमरा तू बाजे देबे? 15 कट्ठा खेत जे बेच के ले लिया, अब 7 कट्ठा बेचबै? कथी 15 कट्ठा बेच के ले लिया? खेत जे बेचलिए से। अरे ई त नेतगिरी जुआ है, बुझलिए? धार देलके त धार देलके, नहीं धारलके त जेल चल जाते, एमे कोन बात है? आय पुना आइ दिन बढ़िया है, बढ़िया दिन पर ई कुर्सी ले लिए। कुर्सी ले लिया? हाँ। रुको, पूरा गौवा के हम लबे छियै। कैला? आइ हम कुर्सी के रह नहीं देबे। 7 कट्ठा खेत अहाँ बेचब? रे कुर्सी के केला नहीं रह देबे? कुर्सी नहीं रहते त हम केना रहब? आइ गौवा के हम सबके हल्ला करै छी। देखू, देखू। नहीं है। हे बा। आ गौवा वाला सब पौना नहीं बैठते पर तू बात बुझ ना, एहि पर तैयो तू बैठिए, कहियो हम बैठबे। केना बैठबे? देखली हे, देखी देखी, ई नाम लेलके कुर्सी पे हम बैठबे कि कुर्सी में स्केच लागि गेली। देखला कुर्सियों के मंजूर नहीं जे तो बैठा एहि पर। बक कुर्सी पर नहीं, कुर्सी पर नहीं, कुर्सी हम। घर वाला के हरेक संपत्ति में आधा आधा फांट होई घरवाली के। घरवाली के? हाँ तो कथी आधा आधा के हाँ पूरे राखू ना। तो दुनू केना धला कले दे? कुर्सी खाली हमरा छोड़ दिया ना। ना। कुर्सी पर आ, कुर्सी पर बैस के हम हुकुम चलो। तो कौन काम करे जाए? हम तोहला तोलो दुललुआ थी। हाँ अच्छा, एकलो दुललिया थी। हाँ ते तुलती हमरा दादा, तू दुनू तू मिलके ढगले ने के तू ई दुनू। कुर्सी, ई कुर्सी तोरा दे दिए, भाग ले तो जो काम कर, जो काम कर, भैंसी के सानी लगा। हम तो देबे। हाँ अहाँ कथी करै छी? हम कथी करै छी? हाँ। कतऽ जाउ? अहाँ ये बैस के कथी करबै? हुकुम चलाबै? टिंग, भनसा बनाओ, जाओ जाओ ओतऽ से। दैया भनसा बनाओ। हाँ, भूख लागि गेल, बाते नहि बुझै छै। आब कुर्सी से जाके पुछियौ ने, कऽ के देत खाइ ला। कुर्सी हमे दे बनबै के छी। खाला। हाँ तऽ कथी? हैं, जल्दी से जल्दी से। आब हम एहि कुर्सी पर बैस कऽ हुकुम चलायब आ अहाँ सब काम करब। अरे घर पर हुकुम चलेबै तब ने बाहर चलेबै। आइ हम पुनः हाँ। आ थाली हमही थप ताम ताम तलबै आ तू नहीं तलबह। अरे हमहूँ करै छी ने, हम कहलियो तब ने तो जाइ जा। और हम आइ एकटा कामे भेलै ने भाई। ए बड़का ई नवाब देखी ना ई, हाँ। और नाय कहाँ दुन काम भेलै। दौड़ के पंचायत बिठा दही दीदी। तू ठीके कहै छ, हमर भाई बड़ नीक हब। रुक देखबै छी बुढ़वा के आइ हम। है तऽ बुढ़वा से कथी ला बियाह कैली? आइ कपार फूटल छल। दो अहाँ सब बढ़िया तऽ पहिन की रहे, लेकिन बेचारी चलि गेलै, की करियो। हम तो कहै छियौ अभी ते धलना दहो तब तो बैठ कऽ। आइ देखबै छी, आइ बैस ना। धलना दहो, नाला के लगाब। रे लगाबी ना नारा। पंचा पौना कुलती तोल। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता पौना कुलती तोल। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता पौना कुलती तोल। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। कते बढ़िया लगे छै। आ बुझाइया ठीके हम छी नेता, ठीके हम कुर्सी पर बैसल छी। कहू कहू, लगाओ नारा लगाओ। पंता पौना तुरती तोड़। लगाओ लगाओ। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता पौना कुर्ती तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता पौना कुर्सी तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता पौना तुलसी तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता पौना तुलसी तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। कतेक पंता बढ़िया पौना लगे छै। कुर्सी आ, तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी है छोड़। लक्षणा है, कनी उमेक उमेक के बाजा ना। छोड़। पंता पौना कुर्सी तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता कते निमन लगे है। आ है लक्षणा है, एना कहीं बैठ के नारा लगल किया, उमेक के लगाबा ने तो दोसर आदमी ताल उमेक के लगाबे तू कुर्सी नहीं छोड़बह ना। हाँ। तू उमेक के लगाबे। उमेक। पंता पौना कुर्सी तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता पौना तुलसी तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता। अहाँ निमन छी कि ना? निमन छी कि ना? दीदी अंथर पर बैठ के काल तो के दीदी है हमर घर वाली सुखा जाए अनशन पर बैठते ता। निमन जगह छी कि नहीं छी? अहाँ कुर्सी छोड़ू ना तब ना निमन होय। अरे बाप रे बाप रे, कुर्सी पे की भऽ गेलै भाई? ई अपना घरे के लोक करै छै केना ना केना, कुर्सी के दुश्मन भऽ गेलै। कुर्सी नहीं छोड़बै, थाम थाम, ई ओ ना छोड़बै तऽ ई सब नाश भऽ जेतै। कनिका हमरा बैठे दिनो तब बान्हि ले। ए भाड़े बता। कुर्सी के लागी बाप रो। रे ई देखी कुर्सी ना नहीं कथी छोड़बै। करी हो। कुर्सी नहीं छोड़बो। नहीं छोड़बै। ना, पौना। अपने दुनिया छोड़ देबो, कुर्सी के नहीं छोड़बो हम। देखू तऽ देखू तऽ। पंता पौना कुर्सी तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। पंता पौना कुर्सी तोड़। कुर्सी छोड़, कुर्सी छोड़। मारे बा, मारे बा। रे एकरा तऽ मजा लगे हो। है के छोड़ल के आइ धरि कुर्सी जे हम छोड़ू? हैं? नरो क्यों जुलूस छोड़ल काम के ये कुर्सी? के? जे बैठे छै चिपके छै से चिपकले रह जाइ छै, मरा पर कमर बन्हने रहै छै तैयो नहि कुर्सी छोड़ै छै। तो घर में के कुर्सी लगे ना पानी बान्हि बान्हि के बौआई है। अच्छा तो हमरा सबके ताही के दल है। प्रैक्टिस तू कुर्सी करै पर छी, बैठ जाबा। प्रैक्टिस अखने से प्रैक्टिस करे रहबै, कुर्सी नहीं छोड़ऽ के तब न होतै, तब हमरा न सबके नेता ताही बनबै। बात के दल है। कथी? जे तू कुर्सी पर बैठ देबो तो हमरा सबके बिथेल देबा। तेरा सबके? हमरा सबके। ओ तो होइते है। अरे बा, कुर्सी जहाँ भेटलो तो सबके बिसरि जा, मात्र कुर्सी याद राखब। घर वाली के बिसरि जेबै? नहीं, घर वाली के नहीं बिसरबै। गामो वाली के गेतैया। दे, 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 दे। तो अहाँ के नहीं बिसरब। हमरा सबके तही के दल है। कथी के दल है? जे तुलसी पर जे आदमी बैठी ना, हाँ। से सबके बिथेल जाय है। हाँ तो बिसरबे करै छै कि आइ धरि जब बैठले से सबके बिसरि गेलैया। आहिरे बा, अपन नाता गोता के लेकिन याद रखै छै उ। अपन नाता गोता के हाँ। कुर्सी पर जे बैठे छै से याद रखै छै। सही बात है। अरे तोरी के हम तो अपने घर के बिसरल जा रहल छी। तै पर तऽ नारा ई तऽ जुलूस घर वाली लगबै। के हम परेशान करै छी रे भाई। देख आब कुदी भेल। हाँ हाँ, हमर सुन, हे इधर जी। हाँ, बाप रे बाप, धर ए, एकरा साइड में। पकड़ तो पछा में, पकड़ पछा में। पकड़ने छी। ए कुर्सी के चलते हमर घरे बिगड़ जायत, हमर घरे वाली बिगड़ जायत, हमर घरे वाली हमर साथ नहि देते, ओ कुर्सी लऽ कऽ हम की करब? कुर्सी लऽ कऽ की हैं? करब? है कि नहि? तऽ नहि। एना करू, कुर्सी पर अहूँ बैसब। हाँ। तऽ अहूँ बैसिहा। कहियो काल हमरो बैठा दे। आ बैसिहा, सब गोटा बैसिहा, सब आब, गोटा मिल जुल कऽ रहब। ई कुर्सी के मोह नहि चाही। नहीं चाहिए। है एकदम। कि नहीं? की भेलै? ठीक है कि नहीं? ठीक है कि नहीं? हाँ, आब आब सही तऽ बात। भेलै ठीक। चलू चलू। चल, अपना चलू, अपना सब एतेक अपन अपन घर नहि चलू। हमरा। चल है। अपना सब घर अपन कुर्सी चलू। के धारो हमर का। सब गोरा चल, मिल जखनी जरूरी पड़तै तखनी सब गोटा बैसब। मिलजुल के रह है कि सब नहीं? गोरा अपना घर में। आवत जा जा जा। चल चल, आब हमर सुधरि गेलै घरवाला।